एक्शन बोलो चुनालाल। कन्ना न खबी बाप क्रिया, कन्ना न खबी। देखियो अहाँके पुतोह तऽ सएह क्रिया खेलकै आ हमरा तऽ एके गो बाप छै, नहि तऽ हम बाप क्रिया केना खेबै? ओकरा की दूगो सैं छलै? ओकरो तऽ एके गो सैं छलै, वो भी हमर बेटा छलै। खेलकै कि नहि सैं क्रिया उ? आ तू बाप क्रिया नहि खा सकै छी? गे खाही ना अखनो। हाँ। क्रिया खो ना तू। हाँ, सएह क्रिया खाइ छी। माथा पर हाथ दऽ कऽ बाप क्रिया खो, बाप क्रिया। हमहूँ ताकि हमहूँ अपना दादा क्रिया खा सकिए। से किया बाबू के माथा पर हाथ दिए दहक ना? नहीं नहीं, हरगिज नहीं। से किया? अखन तो हम 20 साल जीवे रहो, बुझल है? ताहि दुआरे। हाँ। गे मैं तू अपन खा ले, खा ले दादा क्रिया। ठीक छै। ओकरा अखनी जिए के है, मरे के बाबू नहीं है। क्रिया कहै छी, हमहूँ आइ दिन सब कुछो नशा नहि करब, नहि हम सिगरेट पियब। हाँ, हमहूँ दादा क्रिया खाइ छी से हम ऐसे नशा मुक्त कऽ देलू, नहि हाथ लगायब, नहि पियब। बाप रे बाप, अब जाकऽ हमर घर जे है सुधरल हन। हैं कते कहे के बाद जे हमर घर समझदार बनल हन, लेकिन हम तऽ अपना बहू के सैक्रिया खुआ लेलिए, लेकिन अहूँ सब समझदार बनू आ अहूँ सब अपन अपन बाबू क्रिया खाओ कि आइ दिन के बाद नशीला पदार्थ के हाथ नहीं लगेबै।